भैया एकदम बड़ बढ़िया है। बढ़िया। एकदम। ये बौआ, मोबाइल में पैसा नहीं चलैया से काल्हि परसू से बातो नहीं भेलैया भैया से। आँय? हाँ। अच्छा, नहीं कोनो बात छै, हम छी ने। अहाँ हाँ। छी? अरे हम छी ने, हमही काबे पाइ दऽ देबै, अहाँके भरा देब। ना ना, एहन हाल समाचार कहू ने, बस भऽ गेल। बड़ नीक छै भौजी। हे, हाँ। की कहू, आउ एतऽ बैठ, बैठू एतऽ, कहै छी आउ। कैसी अइ धिया पुता? घरे अकेले छी ये बौआ। आउ ने एम्हर। हाँ, कहू ने भैया के हाल समाचार। भैया बड़ नीक है। ओ। बाप रे बाप, ये दिन दिन तऽ अहाँ जुआने भेल जाइ दूर छियै। जाउ, अहाँ की बजै आँय? छियै? ए, हम की बाजब? ओ जुआने बाप रे। भेल जाइ छै। आ ये बियाह बेर में देखली एकदम रही सुख कऽ टारी, आब तऽ भऽ गेली अहाँ एकदम गजब के नैन कटारी। अहाँ सब बाप दिन रे के एके रंग के रहि गेलहुँ बाक। एके रंग के कथी भौजी है? हाँ। एगो बात कहू? कहू ने। भैया अहाँ ले ए ऊ एते मोट मोट एते टाटा साबुन भेजलक। ओ साबुन? आ हे, एकदम गमकौआ तेल। हाँ? हाँ। अहाँ लऽ के आयल छियै? हम लऽ के आयल छियै। हे भौजी, हे ओहो भेजलकै ये माय, यऽ। ये माय, ये अहाँके लाज भी लगे जाउ। भौजी ये, एगो बात कहू? हाँ। आँय, हमहूँ जे बियाह करबै कि ने, ओही जगह कनिया ताकि कऽ करबै। हमरे जकाँ? हाँ, एहने गुदगर। जाउ। गुदगर। भौजी। हाँ, बाजू। अहाँके जे छै से की कहू, आब ओहिठाम भैया दिन राति जे है अहीँके ध्यानमे रहै हे। दुनू आदमी सुतै छियै ओते एके ठाम, एके रूम मे, आ राति तक की करत भैया, हमरा भरि पाँच के एना के धो लेत। हम कहबै हो हो, हो, हम छी, भौजी नहीं है। सपना में। हो। आइए बौआ। आँय? तऽ मिलजुल के दुनू कोई खाना उना बनबैत होबै ना? मिल जुल के बनबै छियै। हे, की कहू भौजी, अहाँके जे हम देखली कि ने, हमर दिल के घंटी टन टन बजे है। टन टन बाजऽ लागल। कहलहुँ कि जे तबियत हुनकर खराब रहै छलै, ठीक छथिन अखन? बड़ नीक। ए, आब जे देखबै भैया के, कते मोट मोटी भऽ गेल है। हाँ, घर पर जे आयत कि ने, कतबो दुनू आदमी लड़बै, देखबै एकदम रहतै टाट। दूर जाउ, अहाँके देने रहैया। कहलहुँ कि जे एतऽ से कहिया जेबै? 2-4 दिन में लौटबै की? नहि, एखन रहबै। आब हमरो बियाह दान के गप सप चलै है। न तऽ सुनू ने, जे जाय काल में हमरा 2 दिन पहिले जे कह दीती, एको दिन पहिले जे कहि देब, तऽ भैया ला किछु किछु बना के दीती तऽ दऽ दीतियै। भौजी, अहाँके सामान हम नहि लऽ जेबै तऽ केकर लऽ जेबै यै? आँय, कनि आँख बैठू। दूर बैसू ने नीक जकाँ ये। एह, की कहू, बाप रे बाप, अहाँके जे देह में देह सटैया। ये हीरा बौआ, अहाँ सब दिन के एके रंग रहि गेलहुँ। आ भौजी, हम अहाँके कहियो कुछ कहलहुँ? आँय? हमरा की कहब? हम गाँव घर के भौजाइ छी तऽ हमरा की कहब? तऽ हमरो भौजाइए भेलहुँ ने, हमर कोनो कनिया अहाँ थोड़े भऽ गेलहुँ। कनिया। बुझलियै? बाप रे भौजी, बड्ड सुन्दर लगै छी अहाँ लेकिन। एकदम। आइए बौआ। आँय? समय पर तनख्वाह उनखा मिलै छै? ए, पाइ कमा के तऽ भैया नेहाल भऽ गेलै। हाँ। के छी? की बात काका, हम छी। आ, भौजी मिल गेलखिन, भैया छलखिन सामान भेजने। ए तो कोई हट। अरे बा, केना करे है यही देखियो तऽ। आँ? अहाँके कनिकबो लाज शरम नहि होइ छ? लाज शरम? हैं? देखियो। नाक कान कटबै छ? हैं? ए, की केलियै अहाँ? की केलियै ये? हैं? हमरा आन्हर नहि छी हम, तखन से देख रहल छौ दुनू के लीला। लीला? हैं? की लीला देखै छथिन? कथी लीला देखै छियै? हैं? घरवला एहिठाम नहि छ, परदेश रहै छ, हैं? देखियौ। तऽ एहिठाम जे छै गुलछर्रा उड़ा रहल छ तू। काका, हिनका एहन गलत फहमी सोच भेलै है। ने। कथी गलत फहमी भेलै ए? हट, मरि जेबा से नहि, हैं? देखियो। हैं? दोसर के कन्या पर तू लाइन मारै छहक? है, हे काका, भगवान, एना नहि हे बाजब। भगवान। कथी बाजब? तखन से सुनै छी जे मन में अबै छै भौजी से बड़ बजने जाइ चिकन छथि। छी, एना छी, ओना छी, ई अछि। से कहैत रहलखिन हँ कि कह देलखिन हँ, भैया अहाँ लेल चिकन चिकन सामान देखियौ। भेज देने छल। आँय? तऽ ई बुढ़बा अपने जकाँ सबके बुझै छै। हे, अपने जकाँ कथी? हँ, तू तऽ जे की तू की जे कहऽ चाहै बुढ़ारी में छह? छह जुअनकी मौगी के ने आँय अपना शरम होय है तोरा? हे, मुँह सम्हारि के बात। तऽ हैं? आ ई मुख तोरा मिला हे, तोरा मिला के छलो तऽ गाम पर नहि मिल सकै छली रा। हैं? अब हमहूँ आयल आ छलहुँ जतऽ बाध भेंट वन होतै घुमै तते लए। ने मिलतै लोग। आ मिल गेलखिन भौजी हम तऽ की उमर भऽ से अबै गेलै? छलियै हे, तऽ मिल गेलखिन तऽ तू कोनो एकरा घर वाला के संगे थोड़े रहै छी? ना हैं? ए, घर वाला के हिनके दुनू घर वाली के आदमी साथे एके रहै छै। ठाम काम करै छियै दिल्ली में फैक्ट्री हम हमरा घर हैं? वाला के साथे हाँ। फैक्ट्री में काम करै छथिन। अते मोट मोट अते टोटा साबुन भेजने है भौजी ले, वएह कहै देखियौ काका केना बजै छै। हे, हम बजै छै रौ। हैं? हम नहि देखै छलहुँ नाइन मटक्का करै। की नहि? हे, कथी? हैं? ना कान कटबै छै समाज के। छिटके कहाँ छनि जे? छिटके नहि छै। हैं? खानदान के नाम बुड़बै छै, खानदान के गाम नाम घर के नाम के छोट में हटा के फटके लगबै। आब दह काई जाइ छै ससुर के कहै लए हम। काका, हैं? कौन ससुर के? की ससुर के कहै कहब? छथिन? की करै छलियै? जाइ छै सब की? ससुर के कहै लए। हाँ, हैं? कहै बाप रे छलियै। बाप। की भेलै, की ना भेलै? कान कटा देला तू सब। ए चरा तू रे हाँ, कंपाउंडर साहेब। ततबैर मार। जे मन होइए से बनने जाइ की छी। भेलै, की भेलै? हमरा हे, कंपाउंडर साहेब। हे, खत्ता में माछ उपचै छलहुँ, झगड़ा देख के एलहुँ। हे यौ, ई देखियौ एकरा। की भेल भौजी? एकर घर वाला परदेश रहै छै। हाँ। हैं? आ एकरा परोक्ष में आयल छलै बाद में छोरा एकरा से भेंट पहिले करै लए। सुन लिअ। हाय, पहिले कहिया सुन लिअ। एलहक? पहिले पहिले सुनू ना। बात सुनू। बात सुनबै ने कहीं फुदुर फुदुर करऽ लगली। तऽ तऽ बात सुनू पहिले। देखियौ कते बड़का कला छै एकर। हाँ। तू हो बाज ना शांत बूढ़ा रह। थी। बाज, आइ महारानी का डोला में तोरा रखिए के जेबो। आ चुकल हे, देख, हे, मुँह सम्हारि के तोरा बाज। टुनकी में रखिए के भौजी जेबो। जनथिन ऊपर वाला। हे, कथी ऊपर वाला बस्ती? ये हे, चुपू ना। कथी ऊपर वाला बस्ती? जा, हे, अब हाय। अब काटुन काटुन काटुन। आ सुनू ना, पूछियौ ना की की देखै आइ की आइ भेलै, की पंचायती भेलै? बैसेबो तोरा दुनू पर आइ हम। हां, तऽ कहियो समाजे छथिन। हौ, तोरा भेला की से बाजन? हरा बौआ, हाँ। हम आयल छलियौ धान देखै लए। हाँ बाप। ई छौड़ा आ ई मौगिया, हाँ, ई गाम के पुतौह छै, फलाना के पुतौह छै। हाँ। चिन्है छी ना? चिन्है छियै से। एहिठाम आड़ि पर बैस के एकरा संग नैन मटक्का। हाँ, भाई, गलत भौजी। आय अहाँ सुनू ये बौआ, अहाँ अच्छा चुपचाप सुन ना। सुनू। एकर घर वाला बाहर रहै छै ना? हाँ। हैं? सुनू हमर बात सुनू। घर वाला बाहर रहै छै तऽ हम अहाँके कहै छी, हम आयल छलियै खेत में, हमर धान काट के जौन सब चलि गेलै, हाँ। पसही सब पसार के चलि गेलै या किछु बचल छलै, हम लऽ के जाइ छलियै। ई बौआ रहै छथिन हीरालाल बौआ, दिल्ली हमरा घर वाला के साथे कंपनी में काम करै छथिन। हैं? घर वाला संगे? इनका इनका हाँ। सुनू, हई इनका काम पर लिए गाम में एलखिन हँ, तऽ हमर घर वाला साबुन तेल आ धिया पुता के पैंट उंट कुछो कुछो भेज देलखिन, पठा देलखिन। भेंट जे भेलियै, एम्हर से अबै छलियै या उम्हर से उ अबै छलखिन, भेंट भेलियै तऽ प्रणाम पाती केलखिन। भौजी बैसू ने, भैया किछु सामान देले छथि। हाँ, से बतियाइ छलखिन आ कहलखिन या पहिने आ बियाह भेल रहे, बियाह दान जे भेल रहे तऽ पातर दुबर रही, अखन ने देखे में नीक जकाँ लगै छै। तैं ई बूढ़ा बुढ़बा हमरा कलंक लगबै छल। बता दे, में किछो तू छै? पहिले गप बुझै नहि छक आ टोन मारऽ लगै छ। से नहि। देखियौ, एनाहिते मे घर आर भऽ जाइ बर्बाद छलै। भऽ जाइ। एके जगह काज करै छै, एके जगह रहै छै। अरे बौआ रे। भौजी से गप के लेलकै तऽ तोरा रहल बर्दाश्त नहि छै, जब्बर सएह ने। नहि नहि, हमरा तऽ भेल जे केओ दोसर हेतै। तोरा एनाहिते होइ छै। दोसर हेतै। कहीं ऊँच नीच एनाहिते होइ भऽ छै। जाय तऽ गलत। हे, बता दैया बौआ, ई एनाहिते बता रहै छै। हमर एते बड़का धिया पुता है आय आ एते दिन से कहियो गलत किछु देखलहुँ आ कते ई दिन पर बुढ़बा एलै हन आ तू 2 दिन भेलै नहि एला, तू एना गप कहै छ। आ बुढ़ारी में एहन सोच रहते, हे भगवान जनिया तोही। अपने करने हम छै, सब अपना गलती के केने हेबै, हमरा हे आरके पिलुआ भगवान, फेर जाने ते हे बुढ़वा के भगवान, ए बुढ़बा के टुनकी में ले अच्छा जाइए। भौजी, हे भौजी। भगवान, अच्छा बोला भौजी, लिहा शांत। एकरा हे बुढ़ारी कुछ छै। फूट जाए, एकरा लकवा धरा दिह, ई सोच बुढ़बा के बुढ़ारी। टुनकी में ल जइह। हमरा भौजी, तऽ गलती चुप, भऽ गेलै कनिया। चुप, चुप, हाँ, चुप, भौजी। गलती भऽ गेलै। आब नहि हेतै। सोच बुढ़ा गेलै कान ना। पकड़ के उठ बैठ कर। हाँ। ठीके कहै छ तोरा, ठीके कहै। सुनू। देखबो नहि करै या छौ। बौआ, अहाँ सबके जे करे के मन करू, हमर धिया पुता हम बोरा पर सुता के आयल छी घरे, हमर घर खोजले छल। हमहूँ जाइ छी, चलू भौजी, अहाँके सामान दै के तोरा है। तोरा एको रत्ती नहि छ। चलू, एतऽ भेंट चलू। घाट करै छलै, भेंटो नहि करा दै छै ककरो। बुढ़ा सठिया गेलै, सठिया गेलै। तोरा भेल जाय की घुसल छ, मोन शंखा के शंखा बनेने रहै छ। हे जोरा भात गेलै। हे, गलती भऽ गेलै। भए गेलै, ककरो ने टपकि जाय, टपकि जाय बुढ़वा नहि तन। जा जा जा, गाम पर जा। अरे बाप रे बाप, बड़का गलती भऽ गेल। ओ बाबू, ठीके जान पहचान के छलै। ए ओकर घरवला आ ओ दुनू एके ठाम काज करै छलै। तऽ ओहुना देखै छियै गाममे बहुत गोरे अबै छै तऽ गामक जे किछु लोग बाहरमे रहै छै तऽ कहै छै गाम जाइ छहक, हमरा कनिया ला सामान नेने जाहक, हमरा माय बाप ला सामान नेने जाहक। हमरे गलती भऽ गेल। हे, बिना जानकारी हासिल केने ककरो पर लांछन नहि लगेबाक चाही। अरे आइ काल्हि तऽ पढ़ल लिखल महिला भऽ गेल छै, बहुत तरहके काजसँ ओ रातिओके बाहर निकलै छै, दिनमे बाहर निकलै छै, असगर बाहर निकलै छै, रास्ता पेरा एक दोसरसँ गप करै छै। लोक बुझि लै छै कि एकरा दुनूमे कोनो नाजायज सम्बन्ध छै। एहन बात नहि होइ छै। हो बाबू, एहन हमरा विचार कतऽसँ आबि गेल? ऐं, सब खराप नहि होइ छै, सब गन्दा नहि होइ छै, ताहि लऽ कऽ एहन विचार नहि राखब। हमहूँ आइके बाद कान पकड़ै छी, एहन विचार नहि राखब। बाप रे बाप, बड़का गलती भऽ गेल।